दया चाही, बलिदान नहि। नमस्कार अजय मसीह मित्र सब, आजुक वचन कार्यक्रममे फिरसँ अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मत्तीके किताब ओकर 9 अध्यायके 13 पद, जतऽ एना कऽ कहै छै, अहाँ सब जा कऽ प्रभुके कहल एहि वचनके अर्थ सीखू जे अहाँ सभक द्वारा अर्पित चढ़ौना वा बलिदान हम नहि चाहैत छी, बल्कि अहाँ सब दयालु बनू से हम धर्मी सबके नहि, बल्कि पापी सबके बजाबाक लेल आयल छी। परमेश्वरके नजरमे केवल बाहरी रीति रिवाज नहि, सच्चा प्रेम आ दयालु हृदय अहाँक आराधना अछि। प्रभु यीशु कहलकै, हम धर्मी सबके नहि, बल्कि पापी सबके बजाबऽके लेल आयल छी। ई सन्देश अपना सबके याद करबैत अछि, दयालु बनू, गरीब जरूरतमन्दके सेवा करू और एक दोसरके क्षमा करू। आइएसँ ई निर्णय करू कि हमर जीवनमे प्रेम आ दया प्रधान होइ। एहिमे प्रभु यीशुके प्रसन्नता भेटैत अछि। दया देखाउ और प्रभु यीशु के संग चलू। ई वचन सुनाय में और बुझाई में परमेश्वर अहाँ सब गोटे के आशीष दे।